एकटा गीत जे एखन हमरा नीक लागल, हमरा अहाँके गीत कएटा नीके लागल है। हँ, ईमानदार। हँ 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 कियाकि हमरा, हम कहबे केलहुँ, हमरा जे ओ मुलायम गीत नहि नीक लगैया, जे मुलायम। इम्हर मुलायम गीत ओ होइ ठीक छै बात, ठोस आदमी के ठोसे गीत जाहिमे नीक ओ लगतै गीत ना। सब रहत, सजना बिछड़ि गेला, सजना मरि गेला, सजना पसरि, नहि नहि, सजना तजना पर ई मुदा एहिठाम छै जे हिनकर एकटा गाना छै रंगदार सजना, तैँ हम शायद रीलो, हिनकर गाना हम पहिले कहियो यूज नहि केने रहियनि। ओ गाना हमरा एते नीक लागल जे हम चारिम बेर यूज केलियै या मात्र 10 दिनके अन्दरमे। देखलहुँ हँ। हँ, तऽ अहाँ एकटा बात कहू, गीत सुनियौ ने कनि, जे गाना हिट भेलै से। अलगे छैन ठाठ बाट रहैत रोआब में, शासन प्रशासन नहि ककरो दबाब में, हिनका मीडिया के सब पत्रकार चिन्हैये, हिनका मीडिया के सब पत्रकार चिन्हैये, हमरा प्रणव जी के जिला आ जवार चिन्हैये, हमरा सैया जी के जिला आ जवार चिन्हैये, हिनका D M C M P M सरकार चिन्हैये, हिनका D M C M P M सरकार चिन्हैये, हमरा राजा जी के जिला आ जवार चिन्हैये, हमरा पिया जी के जिला आ जवार चिन्हैये।